नमस्कार। भविष्य दर्पण में आई अपने के उपस्थित भऽ गेल छी। आई अपने के 2079 साल पौष महीना आई अपने के 13 गते तदनुसार 28 दिसंबर 2022 ईस्वी सन आई रहल अछि। आई अपने के हेमंत ऋतु पूरब में क्या काल दक्षिण आयन तथा दक्षिण गोल रहल अछि। आई सूर्योदय अपने के 6:50 23 पर तथा सूर्यास्त 5:10 8 पर आई हैत। शुरू करी आई के राशिफल से। राशिफल में सबसे प्रथम मेष राशि। मेष राशि जिनका ऊपर आई राहु के विद्यमान भेला से सामान्य स्वास्थ्य में पेट से संबंधित समस्या आव सकैया। यात्रा में सावधानी बरतक चाही, खास करके नया कोई भी संबंध बनावे से पहले अपने के विचार करबाक चाही। वैवाहिक संबंध के लागी अपने के प्रतीक्षा जे छल से अपने के पूरा होब सकिया। आर्थिक रूप से व्यय स्थान के बृहस्पति अपने के धर्माचरण तीर्थयात्रा इत्यादि करवाव सकिया। जे शैक्षिक संस्थान में जुड़ल छथिन, जे शैक्षिक रूप से जुड़ल छथिन, उनका लागी आई अपने के विशेष रूप से एक अवकाश प्राप्ति भ सकैया। अपने के मेहनत रंग लाग सकैया। जे अपने के महिला वर्ग छथिन उनका लागी आई अपने के नौ स्थान भाग्य स्थान के शनि चंद्रमा और शुक्र आई अपने के उनका लागी बढ़िया खुशी और आनंद तथा जीवन के बहुत ही बड़ा महत्वपूर्ण कार्य सब सिद्धि होब सकिया। जे अपने के आर्थिक रूप से व्यापार से जुड़ल छथिन उनका लागी आई नौ स्थान के शनि चंद्र शुक्र अपने के लक्ष्मी प्राप्ति के योग तथा व्यापार में एक नया आकस्मिक परिवर्तन भ सकैया। व्यापार में सामान्य रूप से परिवर्तन भेला से अपने के चेहरा में भी खुशी रहत। घर में आनंद और पारिवारिक माहौल वातावरण बढ़िया रहत। वैदेशिक रोजगार के लागी जे रुकल छथिन उनका लागी कनी प्रतीक्षा करे के योग देख रहल छी। अपने के लागी शुभ अंक रहल जे सफेद। शुभ दिन में अपने के लागी मंगलवार के दिन खास करके और शनिवार के दिन विशेष रूप से यात्रा वर्जित रखी। शुभ रंग में अपने के लागी सफेद रंग विशेष रूप से बढ़िया रहत। पूजा पाठ में अपने के लागी खास करके मंगलवार के दिन हनुमान चालीसा के पाठ करना है। लाल वस्तु यानी सेब अनार इत्यादि या मसूर के दाल के इत्यादि के दान करना है विशेष रूप से लाभकारी सिद्ध है। मंगलवार के दिन हनुमान जी की उपासना अपने के लागी बढ़िया लाभप्रद है। शुभ रत्न में अपने के लागी मूंगा सोना में लगवा करके दाहिना हाथ की अनामिका अंगुली में मंगलवार के दिन प्रातः सूर्योदय के समय शुद्ध करके सिद्धि करके धारण कर चाहिए। वृष राशि। वृष राशि जिनकर स्वामी शुक्र आई अपने के मंगल लग्न स्थान भेला कारण कनिक अपने के मानसिक रूप से कनिक आघात भ सकैया। अपने के कनि परेशानी मानसिक रूप से भ सकैया। टेंशन कनि अपने आव सकैया। ताहि के कारण से अपन स्वास्थ्य में भी ध्यान देवक चाही। खास करके ब्लड प्रेशर वगैरह या हृदय से आघात इत्यादि संबंधित अपने कनि विचार करबाक चाही। किडनी स्टोन वगैरह के संबंधित सामान्य समस्या अपने के आवश्यक है, ताहि के लागि कनि चेक जांच करके शरीर पर आहार व्यवहार नियंत्रण करबाक चाही। वृष राशि के स्वामी अछि अपने के आई शुक्र मंगल के विद्यमान भेला से अपने के लागि कनि लंबा दूरी के यात्रा वर्जित रखबाक चाही। आई के दिन अपने के लागि कनि स्वास्थ्य में विशेष रूप से हेरचाह करबाक चाही। कोई वाहन चोरी इत्यादि भ सके ताहि के लागि अपने के कहीं भी बाइक वगैरह या गाड़ी लगबी छै अपने तो कनि सावधानी बरतू। सप्तम स्थान के स्वामी अपने के सूर्य और बुध अपने के लागे आर्थिक रूप से प्रचुर रूप से प्रशस्त रूप से मात्रा अपने के योग देख रहल छी। ताहि के कारण से नया आयाम और नया कोई भी व्यवहार अपने के चूकी नहीं, ताहि के लागे अपने परिश्रम कठोर परिश्रम करी, परिश्रम में कोई प्रकार के कमी नहीं करी। अपने के सामान्य रूप से संतान भी प्राप्ति योग बन रहा है। घर में मांगलिक कृत्य के साथ साथ अपने के एक नया व्यय यानी आर्थिक खर्च जो है शुभ काम में अपने के हाथ। व्यापार प्रबंधन के लागी नया मित्र नया सुझाव अपने के प्राप्त हो सकैया। व्यय स्थान के स्वामी राहु कनि यात्रा में सावधानी बरती, पैर से संबंधित हल्का फुल्का चोट अपने के लाग सकैया। जे वैदेशिक रोजगार के लागी रुकल छथिन उनको लागी आय के दिन बड़ा सुंदर छै। जिनका अपने के शिक्षा से जुड़ल छथिन उनका लागी आई पंचम स्थान के स्वामी अपने के बुध आई अपने के सूर्य के साथ विद्यमान भेला से अपने के नया सम्मान प्राप्ति भी है। शिक्षा में काफ़ी अच्छा मन भी लागत और शैक्षिक रूप से अपने विकास कर सकब। पढ़ाई लिखाई संबंध में अपने के बढ़िया छै। जे महिला वर्ग छथिन उनको लागी आई के दिन बड़ा ही शुभ और बढ़िया रहत। अपने के लागी शुभ रंग इस धूम्र यानी काला और शुभ रंग में शुभ अंक में अपने के एक अंक अपने के लागी लकी नंबर छै। पूजा पाठ में अपने के लागी वृद्धाश्रम में दान पुण्य करनाई, मछली के दाना देनाई और भगवती माता के उपासना करनाई, माता राजदेवी के उपासना करनाई, भगवती के पूजा करनाई, माता लक्ष्मी जी के उपासना करनाई अपने के लागी विशेष रूप से लाभप्रद सिद्ध है। स्टोन में, अपने के रिंग में अपने के लागि हीरा धारण कर सकै छी। जिनका असक्षमता से हीरा धारण करे में वो अपने के एडी भी चांदी में लगवा करके दाहिना हाथ के छोटी उंगली में शुक्रवार के दिन सुबह प्रातः सिद्धि करके धारण करवाक चाही। मिथुन राशि, मिथुन राशि जिनकर स्वामी अछि बुध, आइ बुध अपने के सूर्य के साथ में धनु लग्न में विद्यमान भेला से अपने के राजयोग बना रहल छै। अपने के समस्त कार्य में सिद्धि हैत, सामान्य परेशानी के साथ साथ स्वास्थ्य में भी अपने के बढ़िया समाचार प्राप्ति हैत। योग आहार व्यवहार पर अपने के नियंत्रण रखबाक चाही। मित्र वर्ग के वृद्धि हैत, शत्रु के दमन हैत। अपने के वाणी पर नियंत्रण रखला से कोई भी समस्या अपने के नहीं सामने में आयत। और सूर्य के दृष्टि भेला के कारण अपने के पत्नी के साथ भी अपने सामान्य घूम फिर के लागि जा सकै छी। तीर्थ यात्रा इत्यादि के योग बनि रहल छै। पंचम स्थान के स्वामी केतु भेला के कारण अपने के सम्मान, एक नया सम्मान भी प्राप्ति हैत। भूमि, भवन और वाहन से संबंधित अपने के क्रय विक्रय करे के जो मिल रहल छै। नया अपने भवन के बारे में भी संबंध जे अपने विचार कर रहल छी से अपने के पूरा हैत। अष्टम स्थान के स्वामी शनि, चंद्रमा और शुक्र, पानी से कनि अपने के सावधानी बरतक चाही। सामान्य सर्दी खांसी से अपने के पीड़ित भ सकै छी। पेट से संबंधित सामान्य समस्या अपने के आबि सकैया। स्त्री वर्ग के लागि आइ के दिन कनि सामान्य से कनि विशेष रूप से परेशानी देह कनि भ सकैया। जे विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागि आइ के दिन बड़ा ही सुंदर और बढ़िया रहत। जे अपने के व्यापार वर्ग से जुड़ल छथिन, नौकरी पेशा से जुड़ल छथिन, उनका लागि आइ अपने के चार चांद लागत। सब सारा कामकाज अपने के सफलता प्राप्ति हैत। रुकल अपने के काज भी पूर्ति भ सकैया। कहीं पर अपने के इन्वेस्टमेंट रुकल छै वो चीज अपने के आइ पूरा हैत। अपने के लागि शुभ रंग में पीला रंग तथा शुभ अंक में 9 अंक अपने के लागि विशेष रूप से बढ़िया छै। अपने के पन्ना, हरा पन्ना ब्रांच में या फिर पंचधातु में लगवा करके बुधवार के दिन सुबह सूर्योदय के समय पाँच साढ़े पाँच बजे के सुबह के समय 6 बजे अपने के धारण करवाक चाही। और सिद्धि करके कोई भी रत्न, कोई भी स्टोन इत्यादि बिना सिद्धि के धारण नहीं करवाक चाही। ओकरा बनवेला के बाद ब्राह्मण के द्वारा या फिर अपने से ओहि मंत्र के जागृत करके तब धारण करवाक चाही। खास करके भगवान शिव जी के रुद्राभिषेक करना है और साल में कम से कम एक बार भगवान श्री सत्यनारायण की या फिर लक्ष्मी नारायण की पूजा करवाक चाही। अपने के लागि बढ़िया रहा। कर्क राशि, कर्क राशि जिनकर स्वामी चंद्रमा, चंद्रमा शनि के साथ, शनि और चंद्रमा के विषयोग बनला के कारण साथ में शुक्र के विद्यमान भेला से अपने के प्रशंसा बढ़त। स्वास्थ्य में सामान्य रूप से हृदय विकार अपने के भ सके, छाती से संबंधित सामान्य समस्या आव सके, ते के कारण अपने के कनिक सावधानी बरतक चाही। शुक्र अपने के सामान्य रूप से पेरू से संबंधित अपने के समस्या भी the सकी, ते के कारण चिकित्सीय सलाह लेबक चाही। आहार व्यवहार में नियंत्रण रखबाक चाही। अब बात करी अपने के जे विद्यार्थी छथिन उनका लागि आइ अपने के पंचम स्थान के स्वामी सूर्य बुध भेला के कारण अपने के विद्यार्थी सबके लिए भी आइ के दिन बड़ा ही सुंदर और बढ़िया रहत। सामान्य दिन से बढ़िया समाचार प्राप्ति है। अपने के चतुर्थ स्थान के स्वामी आइ मंगल भेला के कारण नया अपने भवन या भूमि से संबंधित कार्य कर सकै छी या कोई निर्णय लेवा सकै छी, जाहि के कारण अपने के कुछ बहुत बढ़िया मुनाफा भ सकैया। स्त्री वर्ग के लागि अभी आइ के दिन अपने के सामान्य से परेशानी दे भ सकैया। जे अपने के पद पेशा से जुड़ल छथिन, नौकरी पेशा से जुड़ल छथिन, उनको लागि आइ अपने के बढ़िया रहत। आइ के दिन बड़ा ही सुंदर और खुशनुमा व्यतीत हैत अपने के। कर्क राशि वाला व्यक्ति के लागि सुंदर शुभ अंक रहल अछि 10 और शुभ रंग में धूम्र मैल वाला कलर, मेटमैला कलर अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रहत। कर्क राशि वाला व्यक्ति के लागि चंद्रमा मोती, मोती यानी पर सामुद्रिक मोती जो है अपने के 4 से 8 रत्ती तक के मोती चांदी में लगवा करके सोमवार के दिन रात्रि में चंद्रोदय भेला के बाद शुद्ध करके धारण करवाक चाही। दाहिना हाथ के छोटी उंगली में, महिला अपने के बायां हाथ के छोटी उंगली में लगवाक चाही। सोमवार के दिन खास करके भगवान शिव के 11 टा बेलपत्र ओम नमः शिवाय उच्चारण मंत्र क के भगवान शिव के चढ़ाए। कर्क राशि के स्वामी चंद्रमा भेला के कारण अपने के लागि भगवान इष्टदेव भगवान श्री शिव छथिन, उनकर पूजा कैला से समस्त मनोकामना अपने के पूर्ण हैत। बहुत कुछ अभिलाषा जे अपने के रुकल छै ओहो सब अपने के पूर्ति हैत। सिंह राशि, सिंह राशि जिनकर स्वामी है सूर्य, आइ सूर्य अपने के धनु लग्न में बुध के साथ विद्यमान भेला से अपने के आय प्रतिभा संपन्नता में वृद्धि हैत, अपने के ओज तेज में वृद्धि हैत और अपने के प्रतिभा से सब लोग प्रसन्न हैता। सूर्य के समान अपने के प्रतिभा संपन्नता हैत और बहुत बड़ा जो समस्या से अपने गुजर रहल छली ओहू से अपने के निजात प्राप्ति हैत। स्वास्थ्य में शुभ समाचार प्राप्ति हैत और अपने के नया एक प्रेम प्रसंग वैवाहिक योग अपने के भी बन रहल छै, जाहि के कारण से अपने के जीवन में एक नया आयाम भी प्राप्ति हैत। जिनका अपने के संतान प्राप्ति के लागि रुकल छथिन उनको लागि आई मनोकामना पूर्ण हैत। रुकल काम सब वाद विवाद जे छलै अपने के संपत्ति के संबंधित अपने के जे विवाद छै से अपने के तैसे निजात प्राप्ति हैत। जे अपने के सिंह लग्न के स्वामी सूर्य आज अपने के गुरु के घर में विद्यमान भेला के कारण, बुध के साथ विद्यमान भेला के कारण अपने के सब तरफ से प्रशंसा प्राप्ति हैत। जे अपने के विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागी आई अपने के सुंदर समाचार प्राप्ति हैत। व्यापारी वर्ग, नौकरी पद पेशा से जुड़ल और स्त्री वर्ग सबके लागी आई के दिन अपने के बढ़िया रहत। सिंह राशि वाला व्यक्ति के लागी शुभ अंक रहल अछि 9 और शुभ रंग में लाल रंग अपने के लागी विशेष बढ़िया रहत। एकटा बात अपने कह चाहब, सिंह राशि वाला व्यक्ति के लागी हरेक रविवार के प्रत्येक दिन, प्रत्येक रविवार के दिन प्रयास करी कि भगवान सूर्य के अर्घ दी। तांबा के लोटा में जल रख करके लाल चंदन लाल पुष्प से ओम घृणि सूर्याय नमः इत्यादि मंत्र से भगवान सूर्य के 3 बार अर्घ दी। सूर्य भगवान पृथ्वी के बहुत ही प्रत्यक्ष देवता के रूप से मानल जाय छथिन और खास करके अपने के जे विद्यार्थी वर्ग छथिन उनका लागी विशेष रूप से फायदा सिद्ध होइए। खास करके मेडिकल जे स्टूडेंट छथिन उनका लागी तो अवश्य रूप से ही करबाक चाही। सिंह राशि वाला व्यक्ति के लागी माणिक्य रूबी पंचधातु में या फिर तांबा में लगवा करके रविवार के दिन सुबह सूर्योदय के समय दाहिने हाथ के अनामिका अंगुली में लगवाबक चाही। एहि अपने के प्रतिभा संपदा अभिवृद्धि हैत। मेडिकल क्षेत्र से जुड़ल छथिन उनको लागे अपने के सफलता प्राप्ति हैत। राजनीतिक तथा शैक्षिक जुड़ल व्यक्ति के लागे खास करके बहुत ही फायदा प्राप्ति हैत। कन्या राशि, कन्या राशि जिनकर स्वामी छै बुध, आई बुध अपने के सूर्य के साथ विद्यमान भेला से आई अपने के रही ओज तेज में वृद्धि हैत। स्वास्थ्य में अपने के बढ़िया सुखद समाचार प्राप्ति है। सामान्य रूप से देखल जाए तो अपने के जे से गुरु अपने के आई नया नया कुछ काम सब करवा सकिए और भविष्य में अपने कुछ गृह से संबंधित, घर से संबंधित, जमीन से संबंधित कुछ काम कर सकी छी। ताहि के लेल एक नया प्लानिंग अपने मास्टर प्लान बना सकी छी। कन्या राशि वाला व्यक्ति बहुत ही एक मजबूती कदम के साथ अपने फूंक करके कदम आगे रखब। नया मित्र संबंध बनावे से पहले कनी विचार करबाक चाही। पत्नी से अपने के काफी सपोर्ट प्राप्ति होयत। ससुराल पक्ष से काफी अपने के सहयोग भी प्राप्ति होयत। अपने के दहना स्थान के स्वामी केतु भेला के कारण अपने के कुछ पुरस्कार भी प्राप्ति हो सकैया। कुछ नया सामान एहन प्राप्ति हो सकैया प्राइज के रूप में जे अपने बहुत ही दिन से इंतजार कर रहल छली। तृतीय स्थान के स्वामी अपने के भाई बहन के साथ कुछ वाद विवाद भ सके। संपत्ति के मुद्दा मुकदमा में अपने के जीत हाथ, लेकिन कनी इंतजार कर पड़त। अपने के चतुर्थ स्थान के स्वामी और पंचम स्थान के स्वामी शनि अपने के चंद्रमा शुक्र के साथ विद्यार्थी वर्ग के लागे भी आई के दिन बड़ा ही सुंदर और खुशनुमा बना रहा है। उनका अपने के रही पढ़ाई लिखाई में काफी अच्छा मन लागत। दृढ़ निश्चय के साथ अपन लक्ष्य के प्राप्ति कर सकै छी। अपने के कन्या राशि वाला व्यक्ति के लागी बुध उच्चस्थ भेला के कारण अपने के समस्त कार्य सिद्धि आत। जे नौकरी में छथिन उनको लागे अपने के आवे वाला दिन एक नया समाचार प्राप्ति लगे आत। कन्या राशि वाला व्यक्ति के लागी शुभ अंक अछि हरा और शुभ रंग में हरा और शुभ अंक में 9 अंक अपने के लागी विशेष रूप से बढ़िया रहा। पन्ना यानी एमेराल्ड ब्रांच में या फिर पंचधातु में लगवा करके अपने बुधवार के दिन सूर्योदय होवा के समय अपने धारण कर सकै छी। दाहिना हाथ के छोटी उंगली में बुधवार के दिन सुबह सूर्योदय के समय धारण करबाक चाही। अपने के लिए खास करके भगवान जही से शिव के पूजा और घर में एकटा अपने के नारियल के यदि वृक्ष रख सकै छी तो नारियल के वृक्ष रखक चाही या फिर नारियल ऐसे भी अपने के घर में एकटा रखबाक चाही। नारियल के दर्शन और संयंत्र के स्थापना अपने के लागी विशेष रूप से लाभकारी सिद्ध हैत। कन्या राशि वाला व्यक्ति के लागी आय के दिन शुभ जाए। तुला राशि, तुला राशि जिनकर स्वामी शुक्र आय अपने के केतु विद्यमान भेला से अपने के पारिवारिक कुछ मनमुटाव के कारण पत्नी के साथ अपने के बच्चा सबके साथ कनी मनमुटाव हो सकिए, जे के कारण से अपने कुछ कुछ उच्छृंखलता या फिर मन में कुछ अपने के उदासीन भाव भ सकिए, जे के कारण से घर से कनी दूरी अपने बना सकी छी। तुला राशि वाला व्यक्ति के लागी खास करके सप्तम स्थान के स्वामी राहु और पंचम स्थान के स्वामी अपने के आय जही से शनि जे शुक्र के साथ और चंद्रमा के साथ विद्यमान छथिन, तै के कारण से विद्यार्थी के लागे भी अपने के बढ़िया छै। सद्बुद्धि अपने के प्राप्ति हैत। बहुत कुछ काम जे अपने गलती क चुकल छी तै के लागे अपने के आइ पश्चाताप हैत, लेकिन आवे वाला समय में अपने ओकर सुधार कर सकै छी से हमर दृढ़ विश्वास छै। तुला राशि वाला व्यक्ति के सप्तम स्थान के स्वामी राहु पति पत्नी के सामान्य समस्या के कारण अपने के घर परिवार में कनी क्लेश भ सकैया। नया मांगलिक कृत्य भी होबक योग देख रहल छै। अपने के सप्तम स्थान के स्वामी और अष्टम स्थान के स्वामी मंगल अपने के आइ रहे से मांगलिक कृत्य भी करवावा सकैया। जे कुमार लड़का लड़की छथिन उनका लागी शादी के नया प्रस्ताव भी आवा सकैया। तुला राशि वाला व्यक्ति के लागी जे स्त्री वर्ग छथिन उनको लागी अपने के सप्तम स्थान के स्वामी कनी रुग्ण स्थिति आवा सकैया। अपने के कनी प्रयास करऽ पड़तै परिवार में खुशनुमा माहौल वातावरण बनाबऽ के लागी। स्वास्थ्य के स्थिति सामान्य रहत। दोसर बात अपने के व्यापार से जुड़ल छथिन उनका लागि कनि सचेत भऽ के चलबाक चाही। सामान्य रूप से कोई एहन निर्णय या हस्ताक्षर अपने के घाटा के सौदा होबऽ सकैए, ताहि के कारण कोई भी काम काज करी तऽ कनि विचार करबा के करी, अपने के लागि विशेष बढ़िया रहत। तुला राशि वाला व्यक्ति के लागि शुभ अंक रहल अछि 10, शुभ रंग में सफेद रंग अपने के लागि बढ़िया छै। धारण करबाबक चाही। रत्न में यदि हीरा नहीं धारण कर सकै छी तो चांदी में एडी लगवा करके शुक्रवार के दिन रात्रि चंद्रोदय होला पर अपने के दाहिना हाथ के छोटी उंगली में धारण करबाक चाही। तुला राशि वाला व्यक्ति के लिए खास करके शनिवार के दिन पीपल वृक्ष में जलदान करना है, पीपल वृक्ष के 9 बार परिक्रमा करना है, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः इत्यादि मंत्र के जाप करना है और जल दान जब करी तो कनिक तिल और कनिक मीठा गुड़ रेख करके और ओम नमो भगवते वासुदेवाय नमः इत्यादि मंत्र से जप करी। विष्णुकांता पुष्प, काला पुष्प तो नहीं मिले छे तो विष्णुकांता फूल जे अपने के रेख करके ओहिमे शनिवार के दिन 9 बार परिक्रमा करी। भगवान वासुदेव के आगे में तिल के तेल के दीपक जलवावी संध्याकाल और रविवार के सुबह में जा करके ओहि तिल के तेल दीपक में जे बचल छै ओकर अंजन अपना दुनू तरवा में लगावी। एहिसँ अपने के अकाल मृत्यु के भय भी दूर होयत, कोई प्रकार के दुर्घटना भी नहीं होयत और अपने के जीवन में 4 चांद लागत। वृश्चिक राशि, वृश्चिक राशि स्वामी मंगल आइ अपने के मंगल वृष लग्न में शुक्र के घर में विद्यमान भेला सँ और शुक्र अपने के शनि के घर में विद्यमान भेला सँ आइ पुत्र से अपने के पत्नी से बहुत बड़ा सपोर्ट अपने के प्राप्ति हैत। पुत्र से अपने के आर्थिक रूप से भी और पत्नी पक्ष से भी अपने के आर्थिक और मानसिक दोनों अपने के सुख प्राप्ति हैत। स्वास्थ्य में सामान्य के इस कारण थोड़ा मोड़ा समस्या अपने के हो सके, किडनी स्टोन इत्यादि में पेरू से नीचे के स्थान पर थोड़ा मोड़ा अपने के समस्या आव सके, पेशाब वगैरह में जलन इत्यादि अपने के हो सके, कनी अपने के चिकित्सीय सलाह के जरूरी है। खानपान आहार व्यवहार पर नियंत्रण रखी। वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि द्वितीय स्थान के स्वामी सूर्य और बुध अपने के वाणी से बहुत सारा व्यक्ति प्रभाव हैता। सभा संगतो भाषते व्यासेवा, यानी हजारों व्यक्ति के बीच में अपन बात अपने रख सकबे, लोग के कन्विंस कर सकबे, ये अपने में एक क्षमता विशेष रूप से उद्गार है। दोसर नंबर बात वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि तृतीय स्थान के स्वामी शनि चंद्र शुक्र अपने के पारिवारिक एक बहुत बड़ा ही सम्मेलन अपने के प्राप्ति है। परिवार के साथ अपने के बड़ा ही सुख, भाई भ्राता बहन सगा संबंध रिश्ता नाता कर कुटुंब सबके साथ अपने के एक नया विस्तार अपने करबे। मांगलिक कृत्य भी योग बन रहा है ते के कारण से और आर्थिक रूप से देखल जाए तो अपने के प्रचुर रूप से लाभ प्राप्ति योग देख रहा है। सामान्य रूप से अपने के जे अपने के भाई के परिवार या फिर भाई के कोई संबंध से सामान्य रूप से अपने के कोई टेंशन अपने के प्राप्ति हो सकी है। वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि खास करके अष्टम स्थान के स्वामी आय अपने के मंगल ही भेला के कारण सामान्य रूप से स्वास्थ्य पर नया दूरी के या फिर लंबा दूरी के अपने के यात्रा कर रहा छी तो ओहिमे कनिक अपने के सावधानी बरतक चाही। मंगलवार के दिन हनुमान जी के उपासना करना अपने के लागि लाभकारी सिद्ध हैत। जे विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागि आइ के दिन अपने के बढ़िया जायत। वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागि शुभ अंक रहल अछि 2, शुभ रंग में लाल रंग और अपने के खास करके मंगलवार के दिन हनुमान जी के उपासना करना विशेष रूप से लाभकारी सिद्ध है। स्टोन में अपने के लागि लाल मूंगा अपने अपना आयु अनुसार सोना में या फिर पंच धातु में लगवा करके मंगलवार के दिन सुबह सूर्योदय के समय सिद्धि करके ओकरा धारण कर सकै छी। दाहिना हाथ के अनामिका अंगुली में रिंग फिंगर में धारण करबाक चाही। धनुराशि, धनुराशि जिनका लग्न स्थान में सूर्य और बुध विद्यमान भेला सँ अपने के आय जही से प्रतिभा संपन्नता है, मानसिक रूप से अपने के शांति महसूस करब और बहुत सारा कामकाज कला के बाद जना अपने के एकटा सुकून महसूस होत कि अपने बहुत सारा कामकाज कैली और आय के दिन अपने के बढ़िया रहत। बुध अपने के साथ भेला के कारण योग से संबंधित शरीर से संबंधित अपने के बढ़िया प्राप्ति हैत और योग व्यायाम इत्यादि के कारण अपने के शरीर में जो है से नया एकटा ऊर्जा के स्फूर्ति विकास हैत। दोसर स्थान के स्वामी शनि चंद्रमा शुक्र, यानी धन स्थान के स्वामी अपने के शनि चंद्रमा शुक्र अपने के वाणी के कारण भी थोड़ा सा वाद विवाद हो सकिए, ते के कारण से वाद विवाद से बचबाक चाही। तृतीय स्थान के स्वामी अपने के शनि आइ अपने के दोसर स्थान भेला कारण अपने के वाणी के कारण अपन परिवार में और बाहर भी अपने के कुछ शिकायत के मौका मिल सके, कुछ अपने के बारे में एंग्री मैन के टाइप के कुछ ही अपने के मतलब शिकायत अपने के प्राप्ति हो सकी है। चौथा नंबर के अपने के बृहस्पति मीन लग्न के अपने के लेल जे है से भूमि भवन वाहन से संबंधित अपने के जे बेचैनी छै, अपने जे काम करऽ चाहै छी ताहिमे यदि कोई विघ्न बाधा आ रहल छै तऽ ओ अपने के समन हैत। स्वास्थ्य में अपने के बढ़िया रहत। अपने के छठा स्थान के स्वामी राहु सामान्य रूप से अपने के जे है से लंबा दूरी के यात्रा बचबाक चाही। खास करके अपने के शनिवार के दिन लंबा दूरी के यात्रा से बचक चाही। अपने के पैर से संबंधित सामान्य पीड़ा अपने के होवा सकिया, ज्वाइंट पेन वगैरह वगैरह अपने के होवा सकिया, ओहि के लेल अपने के रही ओकर उपचार करी अपने के बढ़िया रहती। संभवतः होय तो एकटा राहु के लायक गोमेद भी अपने धारण कर सकै छी। अपने के राशि रत्न नहीं छै, लेकिन अपने के जरूरी छै कि अपने के यदि वहन ज्वाइंट पेन इत्यादि से संबंधित समस्या होय तो अष्टधातु में गोमेद लगवा करके शनिवार के दिन रात्रि 8:40 पर अपने धारण कर सकै छी। धनु राशि वाला व्यक्ति के लागी जे विद्यार्थी छथिन उनका अपने के पंचम स्थान के स्वामी राहु भेला के कारण अपने के कनि कठोर परिश्रम करऽ पड़तै। विद्यार्थी के लागि कहल गेल छै शास्त्र में, ज्योतिष शास्त्र में, जल अभ्यास होना शैलानाम कृते क्षयम, यानी जल एक जगह थोड़ा थोड़ा टप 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 करते करते एक जगह जल गिरत गिरत बड़ा से बड़ा पत्थर के भी चूर कर सके, तही हिसाब से अहाँ के कठिन कठोर परिश्रम करऽ पड़तै। राहु अपने के लागि कनि मुश्किल खड़ा कर सकैया। अपने के लागि जे पारिवारिक माहौल छै से अपने के बढ़िया रहत, वातावरण अपने के मिला के चलऽ के छै। धनु राशि वाला व्यक्ति के लागि शुभ अंक रहल अछि 12 और शुभ रंग में पीला तथा संतरी केसरिया कलर अपने के लागि बढ़िया छै। और धातु में अपने के स्टोन में पुखराज अपने के सोना में या फिर पंचधातु में लगवा करके बृहस्पतिवार के दिन दाहिना हाथ के तर्जनी उंगली में पुरुष या महिला दोनों कोई लगा सकै छी। मकर राशि, मकर राशि धनेनाथ क्रोध तृष्णा विषादी शनि अपने के लग्न स्थान में चंद्रमा के साथ शुक्र के साथ विद्यमान भेला से अपने के पत्नी के तरफ से कोई टेंशन अपने के प्राप्ति हो, ससुराल पक्ष से कोई समस्या प्राप्ति हो सकी या फिर पैसा के लेन then में कुछ अपने गड़बड़ी हो सकी है। अष्टम स्थान के स्वामी चंद्रमा भी अपने के साथ भेला कारण स्वास्थ्य के स्थिति अपने के एक रेड अलर्ट में जा रहा है, यानी आने वाला समय अपने के स्वास्थ्य के लिए बढ़िया समाचार नहीं लके आ सके। ते के कारण से कहीं हृदयाघात पर और पेशाब से संबंधित जलन इत्यादि, किडनी स्टोन इत्यादि से संबंधित सामान्य समस्या अपने को हो सके। ते कारण पानी के ज्यादा प्रयोग करी, स्वास्थ्य में अपने देखरेख करी, चिकित्सीय सलाह में रही। निश्चित रूप से शनि अपने के कनी वाणी पर भी नियंत्रण रखबाक चाही और अपने के लंबा दूरी के यात्रा से बचबाक चाही। यदि जब भी कभी यात्रा करी छी कनी विचार करके करी, सेफ्टी यात्रा करी। दोसर स्थान के स्वामी भी शनि अपने के आई अपने के लग्न स्थान में बैठला के कारण अपने के कनी बोलचाल पर भी नियंत्रण रखे पड़तै। कोनो चीज सुनी ज्यादा और बोला में कनी विचार करके करी अपने के, एहि के कारण से बहुत सारा समस्या सब अपने के समाधान हो सकिया। पंचम स्थान के स्वामी मंगल आई अपने के जे से निर्णायक क्षमता में, डिसीजन लेवे के क्षमता में कनी कमी हो सकिया। विचार करी, कोई भी डिसीजन ली तो कनी विचार करके करी, कोई निर्णय एहन नहीं ली जैसे द्वारा अपने के भविष्य में पश्चाताप करे पड़े। निश्चित रूप से अपने के एहन कार्य करक चाही जिसके कारण डिसीजन अपने के बढ़िया है, परिवार में भी खुशी माहौल और अपने के एकटा डिसीजन से बहुत बड़ा समस्या आ सकै छै। परिवार में मांगलिक कृत्य के साथ साथ अपने के जे से वैदेशिक रोजगार के लागि जे रुकल छथिन उनको लागि आई अपने के तृतीय स्थान के स्वामी बृहस्पति सफलता प्राप्ति योग देखा कर रहल छै। चतुर्थ स्थान के स्वामी राहु आई अपने के जे से कोई भी कामकाज में अचानक ब्रेक लगाव सकैया, ते के कारण से मजबूती के साथ पहले विचार करी, चिंतन करी और गेट सेट गो, यानी काम पर विचार करके तब काम के आगे अपने बढ़ावा सकै छी। सप्तम स्थान के स्वामी आई अपने के बुध जही से अपने के व्यय स्थान में खर्च भेला के कारण अपने के तीर्थ यात्रा में नया कोई भी यात्रा करी छी तो कनी अपने के विचार के करी, आर्थिक अपने के एक्सपेंसिव चीज नहीं हुए कनी विचार करी। अपने के लागि मकर राशि वाला व्यक्ति के लागि 4 अंक शुभ छै और संतरी रंग अपने के लागि, पीला रंग अपने के लागि विशेष रूप से बढ़िया रहत। कुंभ राशि, कुंभ राशि जिनका स्वामी शनि आय अपने के शनि चंद्रमा और शुक्र के साथ व्यय स्थान में गिरा के कारण अपने के खर्च अपने के आय के से अपने के बढ़ सकी, ते के कारण से सामान्य परेशानी अपने के हो सकी। द्वितीय स्थान के स्वामी बृहस्पति भेला के कारण अपने के वाणी, अपने के व्यवहार, एहि पर अपने के सब कोई विश्वास करता, अपने के व्यवहार में, अपने के प्रतिष्ठा में, पद प्रतिष्ठा में उच्चतम सफलता प्राप्ति होत। आय के दिन अपने के बड़ा ही सुंदर और एक अच्छा माहौल वातावरण बनल जा रहा है। कुंभ राशि वाला व्यक्ति के लागि तृतीय स्थान के स्वामी राहु पारिवारिक संपत्ति से संबंधित कनी मनी विवाद हो सकिया, आस पड़ोस के व्यक्ति के साथ कनी वाद विवाद से बचबाक चाही। चतुर्थ स्थान के स्वामी मंगल अपने के लागि जे से हरेक काम में कनी विलंब क सकिया, यानी 2 दिन के काम छे तो अपने 3 दिन लाग सकिया, 5 दिन लाग सकिया, लेकिन कनी विलंब के कारण ही लेकिन सफलता अपने के प्राप्ति है। पंचम स्थान के स्वामी बुध आय अपने के सूर्य के साथ में गुरु के घर में गेला के कारण विद्यार्थी के लागि बहुत सुंदर समय छे, अपने के अनेक रूप से सफलता प्राप्ति है। जे व्यापार में जुड़ल छथिन, महिला वर्ग छथिन और जे नौकरी पेशा जुड़ल छथिन उनका लागि भी अपने के आय के दिन बड़ा ही सुंदर रहत। कुंभ राशि वाला व्यक्ति के लागि शुभ अंक रहल 3 और शुभ रंग में केसरिया रंग अपने के उनका लागि बढ़िया छै। स्टोन में अपने के उनका लागि खास करके नीलम, नीलम अपने के अष्टधातु में लगवा करके शनिवार के दिन बायां हाथ के बीच वाली उंगली में धारण करबाक चाही। यदि बायां हाथ में अपने के मन नहीं माने तो अपने दाहिना हाथ में भी लगाव सकै छी बीच वाला अंगुली में। शनिवार के दिन ओम प्राम प्रीम प्रौं सह सम शनिश्चराय नमः इत्यादि मंत्र से अपने के शुद्धिकरण करके अपने के ओकरा धारण कर सकै छी रात्रि के समय 8:40 पर शनिवार के दिन। मीन राशि, मीन राशि जिनका स्वामी बृहस्पति, आय अपने के बृहस्पति किम कुर्वन्ति ग्रहासवे यदि केंद्रीय बृहस्पति, यानी बृहस्पति मध्य पाराशरी के हिसाब से, भृगु सूत्र के हिसाब से, ज्योतिष शास्त्र के हिसाब से लग्न स्थान में बृहस्पति भेला कारण आज अपने के देवता लोग ही प्रशंसा करता, यानी निश्चित रूप से अपने के समस्त जगह प्रशंसनीय योगदान रहत, अपने के कार्यकाज में सिद्धि हैत। विद्यार्थी वर्ग के लागी भी आय के दिन अपने के बड़ा सुंदर रहत। जे महिला वर्ग छथिन उनका भी सप्तम स्थान के स्वामी बुध आय सूर्य के साथ विद्यमान भेला से कार्य में सिद्धि प्राप्ति हैत। परिवार के साथ आनंद और माहौल के वातावरण रहत। स्वास्थ्य में भी अपने के सामान्य उतार चढ़ाव के साथ साथ आय के दिन अपने के बढ़िया रहत। बृहस्पति आय अपने के लग्न स्थान में विद्यमान भेला कारण आय के दिन अपने के पूरा रूप से सफलता प्राप्ति हैत। आर्थिक रूप से भी पूर्ण रूपेण अपने सफलता प्राप्ति करब। अपने के लागी शुभ अंक रहल अछि 2, शुभ रंग में पीला रंग अपने के लागी विशेष रूप से बढ़िया रहल अछि। बृहस्पतिवार के दिन खास करके पुखराज अपने धारण करी। दाहिना हाथ के तर्जनी उंगली में पुखराज सोना या फिर पंचधातु में लगवा करके बृहस्पतिवार के दिन तर्जनी उंगली में धारण करी, ऐसे अपने के निश्चित रूप से सफलता प्राप्ति है। खास करके विशेष रूप से अपने के मीन राशि वाला व्यक्ति के लिए घर में एक केला के वृक्ष अवश्य रखक चाहिए और अग्नि कोण में पूरब और दक्षिण के कोण में कुछ कटोरा में एक कटोरा में जल लेकर के और कुछ सिक्का इत्यादि रख देवक चाहिए। ओहिसे अपने के आर्थिक रूप से नया समाचार प्राप्ति अपने के हो सकिए। आइ अपने सबके लिए रखले छी खास करके वास्तु में तिजोरी यानी सेफ। हम अहाँ जहाँ पर अपन पारिश्रमिक कुछ पैसा रखी छी, सेव करै छी या ओहि पैसा से अपने के काम काज कैली, सफलता प्राप्ति कैली। तो बहुत आदमी के अपने के प्रश्न हमरा सब अबै छथिन कि सेफ वास्तव में बहुत कुछ कोई ज्योतिषी भी अपने के उनका सबके कनि भ्रमित कऽ दै छथिन कि उत्तर दिशा में रखक चाही, कोई कहै छथिन उत्तर मुँहे दक्षिण मुँहे रखक चाही उत्तर दिशा में। एना नहीं छै। वास्तुशास्त्र के हिसाब से हमरा अहाँ के साउथ वेस्ट में यानी दक्षिण और पश्चिम के कोण में सेफ रखबाक चाही, तिजोरी रखबाक चाही, जाहिमे हम अहाँ ऑफिस होय, घर होय या कहीं पर भी अहाँ के दक्षिण और पश्चिम कोण में अपने के उत्तरमुखी या फिर पूर्वमुखी सेफ रखबाक चाही। ओहिमे हम अहाँ जे अपने के कारोबार से संबंधित कागजात रखै छी या फिर सेफ पैसा रखै छी ओ अपने के बरकत दै छै और हमरा अहाँ के जे ओहिसँ वृद्धि होइत अछि। बहुत आदमी के दिमाग में रहै छै कि अपने के रहै से सेफ बहुत सारा कमा रहल छी लेकिन रुकि नहीं रहल छै पैसा, अबैया पैसा खर्च भऽ जाइए। उनका लागि निश्चित रूप से वास्तु हिसाब से एकटा चीज विचार करबाक चाही कि आलमीरा जो है हमारा अहाँ के या तिजोरी हो एहिमे शीशा नहीं होबाक चाही। यदि शीशा छै तो ओकरा हम अहाँ पर्दा से ढकि दियौ या फिर ओहिपर पेपर साटि दियौ या फिर ओहि शीशा के निकलवा दियौ। लेकिन कोई भी तिजोरी दुकान में होए या फिर अपने के घर में होए या ऑफिस में होए, कहीं पर भी अपने के यदि तिजोरी छै तो तिजोरी के दक्षिण पश्चिम कोण में उत्तर या पूर्व मुँह के अपने के रखबाक चाही। एहिसँ अपने के आर्थिक रूप से भी प्रगति हेतै और बढ़िया हेतै। धन्यवाद।